जाय दे, जाय दे, जाय दे। लोक नहीं कहै छौ, सौंसे गांव के लोग थूक फेंक रहल छै, कोई नहीं रास्ता हमरा ठीके चलऽ छै, दैया। हम जाइते छियै ना, हिनको सबके मन उब गेल छनि तऽ दुनू प्राणी वृद्धाश्रम में चलि जाते, ई शरदुआ के हँ, बगलवा के सएह नहि करब। घर वाला बुझै छै। ओहि दिन से कहिए यौ, अपना जे छै लुरि बुद्धि करू जे कमाइ खटाइ के, जे कखन भए भीन कऽ दे तऽ केना कतऽ से हिस्सा पड़ि जायत, कोने पड़ि जायत, केना गुजर जायत से नहि जायत। हम नहि जाय वाला छियै कमाइ खटाइ वाला। तऽ कमाबै खटाबै तऽ केना होतै? हट घड़ी दिन रात खायल देना तू सब कहुना कथी कहुना छै? माय बाबू घर चलबै छथिन। कहुना आगू- कहुना आगू घर चलबै। अगला ई रवैया जे रहतो तऽ केना गुजर जेतो? आब तऽ जे छै सही टुटली मरैया में झाँझ वाला घर में कहै छली जे हमर गुजारा जेतै। आब तऽ हिस्सा भेलौ तऽ बे परता वाला ओन्ने सब अपना हिस्सा पड़ि गेलै, एन्ने सब चचा के हिस्सा हाँ, पड़ि तऽ गेलै। परे दही, परले, आँय? परे दही। कते दिन दोसर के घर में रहबै आ उ सब जे चलि जेतै तऽ की करबै? चलि जेतै, अरे, देखो, रोड पर देखो। जबै सिरकिता ना। हाँ, तऽ भऽ जादा गेलै, जादा नहि हट छै। घड़ी दिन रात खाली कमाइ लए केने छै, कमाइ लए केने जाइ छै। बैठल बैठल खाय ला कहू ने, खाय ला कहू ने, किया बौआ, बौआ ला कहू ने, बौआ ला कहू ने। देख बेटा, तू मारपीट करबी, ठीक है? तऽ कहै छै, भऽ ढाकी खा। आब देखी, ओहि बेर एलो चाचा तऽ कहि के गेलै जे 3 महीना में हमर घर खाली कर देबै। 3 महीना के बदला आब जे छै से 15 दिन हाँ, बचि तऽ गेलै। कऽ दही खाली, हम नहि करबै खाली, हम चचे में रहबै। तऽ कतऽ रहबी? देखी तऽ। चचा में रहबी? हाँ। आ बहू के चाचा कतऽ तऽ खूब रखबी? परासा लगा के खुआता पैसा अहाँके। लगा के खियत। भैया एलो, ई मर्दवा बड़का एकदम गमछी लगा के धो लै छै आ लगै छै बड़का कुटमारे गेलै हन। दादा बाबू के की कहै छथिन? इहो नहि बुझल छै ने। तो तऽ बेसी बुझै छहक। माय जे फोन कऽ कऽ का बाप जे फोन कऽ कऽ का सिखबै पढ़बै छ ताहि पर कूदै छहक। सुनू। लेकिन सुन, बात बाजऽ दिअ, बीच में नहि काटू। खूब बाजू। जखन बजै छी तखन बिलाइ जकाँ बीच में बात के काटि दे। यानी अहाँ हमरा नहि बाजऽ दिअ, बेटा जे छै से पुतहु के नहि बाजऽ दे, तऽ केना घर रहत? 3 महीना पहिले से भाय सब कहलक जे ई एन्ने से हमर हिस्सा पड़लै, खाली कऽ दियौ भैया। तऽ लेकिन अहाँ केन कान में ठेकी लगा कते दिन सुतल रहबै? एकटा आब काज करू। 15 गो दिन बचल हँ। एकटा काज करू सार, हम धोती खोलै छी, धोती बुझलियै, अहाँ साड़ी खोलू बुझलियै, ई धोती अहाँ पेन्हू आ जाउ कमाइ लए, आ हम साड़ी पहिन कऽ घरमे रहै छी। रे आनू कमा। मर्दावा, से हते रहे तऽ हम दुनू ई सास चोद पुतोह, नहि तऽ। हाँ। ज्यादा जे लम्बा हम लम्बा नहि कर। बैसल नहि छियै, बेटा तऽ आइ जाय, बेटा बेटा के कहियो ना। है, हमरा की कहै छ तू? असगर बुढ़वा हमरा की मरि कहै जेतै, बाबू असगर कमा के बुढ़वा घर मरि चलबै जेतै, छथिन, अहाँ कमा कमाइत के घर कमाइत बनौतै कि नहि हम बुढ़वा मरि अच्छा जेतै। सुन, मरि जेतै एगो 1 लाख आब से पहिले सुन, 15 टा दिन बचले हन आ दुनू बाप बेटा के मिर्चा एनाहित कटकटा के लागल छै, तऽ केना रहतै? ई घर आबै तऽ उजाड़ि कर फेंक देतै, तऽ कतऽ रहबै ग? ये कनिया, ई मौगी हमरा किया कहै छै? बेटा के कहू ना। बेटा के, बेटा बाप के रे, बिगाड़ि समझै के छै। रखले एकरा छै। कहै छै रे बाप तऽ सठिया गेलो, आब तऽ बूढ़ भऽ गेलै, ओकर दिमाग भसिया गेलै, नहि हाँ, बुझै छै। लेकिन माय तू तऽ की करबही? जुआने छौ, बुझली ना? सब सठिया गेलै, माय जुआने छौ। सब सठिया गेलै। हमरा कमाइ लए तू नहि कह। कलमच हमरा भरि थारी भात दालि तरकारी जे मिले से हमरा खाइ दे। देखी रे, लाज आ होइ छै चुपचाप पड़ा सारा रहे। दुआ कोरिया। अरे तोरा जे दुनियादारी छै- भार में जाए। रे हमरा कर कोई टेंशन फुटा, नहीं। रे अपना बन्हा के का बनता, बेटा भार में सुन। जाए जनता। तोरा जे छै से भरि थारी के खाइ लए देतो पड़ल रहबी। चचा ई तो घर उजाड़ि के फेंक देतो, तऽ ई सोचै छी जे कतऽ माय बाप आ कतऽ हमर बहू रहतै आ कतऽ हम रहबै। उजारते तऽ तू जान, ओकर टेंशन तो नहीं, बुढ़बा के टेंशन, हमरा टेंशन, हमरा जाए दे। देखिन। भेलै ने? हाँ, बड्ड नीक होइ छै एकदम कान पर जे छै से तू बीड़ी धरा ले आ रोड पर घुमैत जेहन रही। माथ पर बैसा के रखने छथ ना दुनू परानी ये बेटा ये के। ये एकरा कहब तऽ भोगत, हमरा तऽ नसीब में कहै छी जे रोड हे पर कनिया, हम बियाह करल नहि चाहै छलियै, एकरा करल, एकरा करल, रे बेटा के तुलसी बा- बियाह कर दियौ, सुधरि ना, जेतै। सब दिना जे छै से कुमार सब हमरा के छलै जे बूढ़े बूढ़े बुढ़िया जे रोटी पकबैत रहो आ बेटा के आ कुमार बाप में लेकिन ओहिठाम छौड़ा से के बताबै पिनकी छै। दै छनि फोन काका का, पिनकी दै छनि, हमरा कहैया हम ही दोषी छियै, हम ही दोषी छियै। आज देखा दै छियै, भेंट होइ छै जतऽ करी के बात ओतऽ। यौ यौ जा। बाबू तऽ नुकायले रहै है, मतलब ना अहूँ नुकायल रहै छी। आइ तऽ भेट गेली से बड़ी हमर किस्मत की भेल की सही से? छलै। कोन की बात? भेल मतलब पैसा जे लेलियै से बिसरि गेलै, की भेल हमरा? जा, हमरा बुझल हमरा बाबू के काम उम ला कहै छियै कोनो। अच्छा, काम उम ला कहै छियै, पैसा जे लेने से देबे ने करियै, दोसर और कुछ काम से कहू तऽ ने। कामे पहिले। करवा के सधा लिअ ने सोनिया। काम करवा के एक दूटा पैसा है यौ, जे काम करवा के सधा लियै। ये काम नहीं भेटे है, बुझलियै? काम नहीं भेटे। आ हमर बाबू काम कहूँ कहूँ करबो करे है तऽ कुछ रुपया आबे घरे में खर्चा भऽ जाए, बुझलियै? आ हमहूँ देख छियै कमाइ उमाइ नहि छियै। तऽ अहाँ कमेबे किया ने। ना कमाइ छियै से कहू ने पहिले। बाबू पुते नहि होइया तऽ अहाँ की करै छियै? हट्टा कट्ठा एहन शरीर लऽ कऽ ए, अहाँ अच्छा, कखन नहि कट्ठा। कमाइ छियै? अखन हम कमाए वाला भेलियै हन, ओहो। आगे जाके 5 साल बाद कमेबै, बुझलियै? ओ अहाँके छठियार भेला देखै नहि छियै मंगला के, तऽ सएह हवा अहूँ के लागल जाइया ने। सएह बुझियौ, मंगला के तऽ बियाहो भऽ गेलै तैयो ने कमाइ, बियाह भऽ गेलै। आ हमरा तऽ अभी बियाहो नहि भेल हन, हम तऽ किया मंगले कमाउ? के देखौस करब ने तऽ ओकर- मंगला के बाप तऽ कर्जा नहि ककरो धारने छै, अहाँके बाप तऽ धारने यऽ। जखन घर के कोरो खींचब ने आ जमीन लिखायब ने तखन बुझबै केहन तऽ होइ मतलब छै ओतबा से। कर्जा लए अहाँ कोरो खींच बुझलियै? लेबै ने? तऽ की करबै? कहू ने पहिले अहाँ कमा के जे नहि देबै अहाँ बबुआनी के ने फिरबै देखू, बाप पुते नहि हैत हमरा आते एक ढिक्का हमरा बात नहि कहू एक ढकिया- छिटका पसारि दै छी एके बेर एक हमरा बाबू के कहू कहू अहाँ ढकिया लाथी जे बाबू के कहूगा बाबू बूढ़ सूढ़ भेल बुढ़वा नहि भेटै छै हाँ। लेकिन अहाँ भेटलै तऽ अहाँ कहब ने बाबू लेलक तऽ अहाँ नहि लेलियै अहाँ बाबू के लेलक बेटा तऽ छियै। बाबू ने सधायत कि हम सधायत हाँ, हम अभी बाबू कमाइ के- छियै बाबू के बेटा अहाँ नहि छियै बाबू के बेटा छै जहिया कमेबै तहिया सधायत किया नहि कमाइ छियै कमाइ ना कथी बोले हुले खाली एक थारी खाइ ले छियै तऽ खायब नहि, हम अपन खाइ छी, कहाँ खाइ छी? अपन खाइ छी आँय? अपन अपना घरमे नहि खाइ छी, आँय, कहाँ घरमे अपना खाइ लए जाइ छी? हमरा घरमे खाइ लए जाब से खा देब तऽ किया बजै छी कर्जा लेलहा देबे नहि करै छियै लिबड़ी चट कर्जा देखले लेलहा छी सौंसे लिबड़ी चट आदमी कहाँ देत या नहि देत हमरा बाबू से फरछा बुझलियै हमरा नहि टोकू जा ता ठोक दै छी चुटकी अहाँ नहि बाबू के बेटा छियै शरम नहि होइया कोरा तीन जाबे कमेबे कहाँ बाबू के कथी के देबै, शरम पैसा ये? देबै। कर्जा लेले तऽ शरम केन केन तऽ कर्जा लोग ऐश करे है बुझलियै ओतबे कर्जा हम शरम लिबड़ी करे चाटू ने पूरा गाँव घुमि घुमि मुड़ी कऽ। गायत के चलू मुड़ी गायत राइते हम चलू ओकर खा लिअ ओकर खा लिअ जखन चूड़ा हम लागत खायब। तकर के तखन खायब हम, ओहिसँ आगे जाय, खायब। लिखा के जायत हे भगवान एहि बेटा सब बिन बेटा रहितहुँ काका तोरे खोजे छलियै हौ हमर बाबू काम खोजने घुरे है बुझल हक हाँ। कोनो काम उम है तऽ हमरा बाबू के दिलाओ ने चाहे कतौ नौकरी उकरी भेटे वहाँ लगा दऽ बुझल हक आ बैठ के हमर बाबू कते दिन खेतै बताब आ कर्जा तते भऽ गेल हन मत पूछ जहाँ तहाँ कर्जा वाली सब टोकि दै है नहि नीक लगैत रहै है रे सास कहलकै हम तऽ अपने मरि रहल छी आँय ए। हम तऽ अपने मरि रहल छी बेटाके लऽ कऽ आँय कि बेरोजगार बेटा बैसल अछि कोढ़िया भऽ कऽ ओकरा से बैठे नहि छह बुझल हँ कमाय लए कहबह से कमेता नहि आ जान से बैठे नहि छह तऽ ओहिमे के की करतह तोरा तऽ इहो ह कि कर्जा ककरो नहि लेने छह जे कुछ होइए कमाइ छह खाइ छह जतबा कुछ होइए हम कर्जामे डूबल छी बुझल हँ तऽ हम जानि कऽ बैसेने छी नहि नहि हम जानि कऽ बेटाके बैसेने जाने छियै के बैसने कमाय लए कहबह तऽ किया नहि देख हम कुमार बार छियै तऽ हम बैस के खेबो करबै तऽ चलतै अच्छा अच्छा आ तोहर बेटा तऽ हाँ। बियाहो कऽ लेलकन अच्छा ओ तू कनियो- कुमार बात छै तऽ तू बैस कऽ खेबही ओकरा बियाह भऽ गेलै हँ तऽ ओ नहि कमेतै तऽ कमाइ है इएह आदत हमरा बेटोके शुरुएसँ छलैए हैं। बौआ रे पहिने नौकरी तब छोकरी बुझली ने हम तऽ पछताइए रहल छी ओ। तोँ कथी लए पछताइ छेँ तऽ पछताइ छ किया ओहन किया केलहक जे पछताइ छ पहिले नौकरी तब छोकरी तऽ पहिले नौकरिए करबै तब बेटाके तब छोकरी जे था पहिले नौकरी करबै तकर तऽ छोकरी ताहि करबै। दुआरे कहै छै हमरा बाबूके काम दिला उला दऽ बुझल पैसा होतै तऽ हमरो बियाह कऽ देतै। अच्छा तोरा बापके मतलब नौकरी कतहु लगबा दियौ हाँ। ओ जे कमा कमा कऽ देतौ तऽ भरि धीर बैस कऽ खेमे भात दालि तरकारी तरुआ चलिते रहतौ अखन कनि नहि, नहि, अभाव तऽ हम नहि खाउ तोर बेटा बैठ के खेता से चलते आ हम बैठ के खाइ छियै तऽ बड़ खराब है हैं? जते छोड़ा छै ने सबके दिमाग घसकि गेल छौ घसकले ने किया हो? बुझलियै ने? सबके घसकि कमाए गेल वाला छौ। एगो उम्र होइ है हाँ हाँ अभी हमारा आर के कमाए खटा के उम्र नहीं है नहीं। अभी खाए पिए ऐश करे के उम्र है बुझलक हाँ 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 तब हाँ अहिना ऐश करैत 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 उमर बीतैत जेतौ हाँ। तऽ बादमे बाप हमरे हमरे जकाँ जे छै जेना हम बेटा कऽ देलियै ने तहिना तोरो बाप विवाह कऽ देतौ हैं आ तैयो कभी आब नहि कमायब तखन बाप माथ पर हाथ दए कऽ एगो बात कर अगर तोहर बेटा कमाए सुना ना जो ना तोहर बेटा अगर कमाए लगला तऽ हमहूँ कमाए लगबै चैलेंजे लगला धरा के देखा दे नौकरी अपनो बेटा के कनी कम कम से कम धराब तब बुझबै जरल पर नून छिड़कै लए आएला भेंट केला बहुत दिन भऽ गेलै कनिया अभी अंगने बहारै छियै बैसत ने हँ कनि कहलियै कऽ लै छी अहाँ सब भेंट केला बहुत दिन भऽ गेल छलै बुझलियै तऽ कहलियै जे की कहै छै कनि जाकऽ कनिया से भेंट कऽ लै छी की हालचाल ठीक छै ने हँ ठीक छै एना किया बजै छी मसूर जकाँ की ठीके भेल? छै ठीक नहि छै ठीके छै की भेलै आब जकर मनसा कमेबे नहि करतै ओकर कहै छै जे मौगी चौधराइन केना बनतै की ई तऽ छेबे करै मर्दाबा कमाइ छै तखने मौगी गिरथाइन बनै छै ई तऽ सब बुझै दीदी छै हिनका तऽ बुझले कि हमरा ससुरके दुनू भाईमे बँटवारा भऽ गेलै हँ की हँ घर छोटके चाचामे पड़ि गेलै ई घर छोटका चाचामे पड़ल है तऽ अहाँ सबके वएह ने दिक्कत छै कहै छै जे रात खाइ छी दिन ना झकै छी घर कतऽसँ बान्हबै मर्दबा कमाइ जैतियै तऽ नहि होइतियै आँय? कमेतै नहि तऽ कतऽसँ घर बान्हतै घूम फिर के अनका अबै- घरमे कते दिन रहबै से कहू घूम फिर के अबै छै भर थारी खाइ छै चलि जाइ छै हम किछु कहबै तऽ हमरा मारा राहुल फेटै छै बुढ़बाके बाते बाते लोकि दै छै आ बुढ़ियाके तऽ कोनो बाते नहि छै देखियौ तऽ दूरा पर वाला जमीन अहाँके भेल हँ। देखियौ तऽ आब तऽ ओतऽ घर बनाबऽ ओतऽ तऽ पड़त घर तखन ने बान्हऽ पड़तै रहबै। ने आ दिन नहि छै ओ बेटीके बियाह करऽ अबै छै अच्छा तब तऽ रहैयो ने देतै घरमे तहन तऽ अहाँके व्यवस्था करऽ पड़त कतहुसँ नहि करबै व्यवस्था तऽ केना कमाउ होतै चलि जैतियै तऽ सोचतियै कि जे बुढ़वा बुढ़िया किछु दिन रहितियै अपन दियादनी के हाँ, संगे इहो की, कहितियै आ ने हम नैहरा जे- चलि जैतियै। अरे इहो कहितियै ने जे बेटा गेलै, मने कहितथिन जे बेटा गेलै हमर कमाइ लए, किछु दिन आरो रहऽ दे हमरा। तो चलि गेल नैहरा, कनि दिन हमरा रहऽ दिअ, हम अपने बना लेब तखन की कहै लेकिन छै। एते रहब। देखतै बेटा, एते छिछियाइत देखतै आ बुढ़बो एते रहतै तऽ कोनो अपना घरमे कते दिन रहऽ कोइ देतै? नहि रहऽ देतै। पर पटीदार दुनियामे बान्हल घरमे तऽ लोक अपन घरमे एक दिन तऽ रहैए नहि दै छै, आ सब दिन ककरा के रहऽ देतै से आब तऽ पहिले हमरा कहू। हे मतलब इतना हमरा शौक श्रृंगार के चीज ला सोचे पड़ैया। देखियौ ओ तऽ बुढ़वा बुढ़िया के पेट में पैसल छी दीदी, जे हमरा कहै छी जे 5 औरी भीतर जाइ छी मुँह। तऽ कनि बुझा समझा कऽ किला ने कहै छियै नहि जे बुझै एना छै। केने से दिन गुजर कते दिन तक, अखन बियाह भेला, धिया पुता होत, से भिन भिन औज भऽ गेला तऽ कतऽसँ की करबै? कमेबै जे नहि तऽ कहाँसँ खेबै से पहिले कहू। सोलहो सिंगार बत्ती हमरा सोभरन तऽ पूरा कतऽसँ दिन होतै? लोक कहिया हमरा की करियै नहि करियै से न छोड़ के जाइत बनैया न हमरा एतऽ रहैत बनैया। तऽ चलि जेबै कतऽ? कए दिन नैहरामे रहबै से पहिले कहू। माय बापके कते दिनके आशा, यही घरके आशा। हुनका बुझा समझा कऽ कहियौ, बुझलियै? की करबै ला घरवला तऽ उएह होत ने कि नहि दोसर बुझऽ वाला है दीदी, हमरा नहि बुझाइया, बुझतै बुझतै चल जे अपना नहि घरेमे चाय कनिया बना तऽ केना होतै से कहू पहिले। चाय कनिया नहि पीबै, अहीं सब भेंट करै ला बहुत, अहाँ तऽ जेबो नहि करै छी कहियो हमरा घरे, बुझलियै? जायब तऽ कनि हमरो सबके मन दोसर रंग भऽ जायत, एहि दुआरे अहाँ घरे आयल छली। भेटथिन ने तऽ कहबै बुझा समझा कऽ जे बौआ यौ किया ने जाइ छियै कमाइ लए, से जाउ ने कमाइ लए, कहबै कहबै नहि से कहू। कमाल करी ले। हाँ तोरा पर तऽ हमरा की कहिया एखन अहाँ शादी बियाह भेल ह आ बच्चो होय वाला है होता आ तू जे बैठ के खाइ छक, इएह देखाव से हमर बाबू कमाए ला नहीं जाए है। कहे मंगला एहन है जे बैठले रहे है, मंगला के बाप है से बैठले रहे है, तो हम किया कमाओ? तोहर बाबू हमर तुरिया हो? अरे तुरिया वाला बात नहीं, फेर तऽ देखाव से हमर होय है। देखाउस किया करै हो? ओ बूढ़ पुरान भेलै, बूढ़ बुजुर्ग भेलै, देखा। ओ हमर परतर उ नहि कऽ सकै, नहि हम ओकर परतर कऽ सकै छी। देखाउस वाला बात नहीं है, बुझलहक? मतलब उम्र के इमेज नहीं चले है, जेना नहीं कमा छ। हाँ। आ हम तो बुझते छ कि हम तऽ नहि साफे नहीं कमाइ छै कमा तऽ तोरा से कहियो गेल रुपया पैसा मांगे? हम तोरा से कहलियै- खाना पानी गेली? नहि, हम कहलियै कि हमर पैसा, हमरा से पैसा तऽ मांगे फेर छ। तू किया कहै छी जे नहि कमाइ? हम नहि कमाइ छी, नहि कमाइ छी, अपन बैठ के खाइ छी, बाप माय पर खाइ छी। तऽ सएह बुझ, बाप माय पर तू खाइ छहक। हाँ। तऽ हमहूँ चाहबै ने कि बाप माय पर खाउ। हाँ, तऽ खो ने, तोरा कोइ मना हमर बाप केलकौ? कमेबे नहि करतै तऽ कहाँ से खेबै? तऽ नहि कमेतौ तऽ तू अपने कमा, बाप के खियाही कमा के। हम किया कमेबै? तऽ फेर हैं? सब आदमी बैठ के खो, जमीन देखा, बेच बेच के ई खो। बड़ा खराब कर रहल छौ तू। कमेबह जमीन हमर बेच के बाबू खो, घर नहि हो तऽ जमीन घर बेच के बेच खा। ले, फुटपाथ पर रखो। तोरे जगह के झोपड़ी जमीन गाड़ी। बेच के अन्नी कऽ लायब, अन्नी कऽ लायब। तऽ करब एक तऽ तऽ की? चच्चा में अपन बंटवारा बाप भेल के हन, जमीन, ओहो अपन तऽ जमीन बाप हेबे के। नहि है। बाप के ओनाहिते रे बटेला हन जमीनदार एतबा छी। ये जमीन है, वएह आ के एतने बेच। बदले एकरे बेचबे, ओकरे खेबै। हाँ, जिंदगी हाँ, बीते। खा, खा। तोरा कथी ला फटै हो? फटतै नहि तऽ है हाँ? एहन भऽ ओहिना गेलै। खाइ छी अपन अजान जाहे तोहर। आ देख, इएह कारण हम बियाह करे से डराइ छी। हमर बाबू हाँ। के बियाह कऽ देबो, हम कमेबे नहि करै छी तऽ खिएबे कतऽ? तोरा जगह के बियाह कऽ के आ कहाँ से घरवाली के तोरा रखने बियाह रह। होतो? बियाह हो नहि होतो। मुँह ए, पहिले देखले ने एना में, मुँह पहिले देख लिया सकल सूरत, तोहर तकर मुँह बाद तू कोन हमरा कोन कहिया। सुंदर है? ए, सुंदर देखली, बहु कथी भऽ गेल कहल हमरा। हँ? हमरा मुँह पर तऽ हजारो मरे है। बच्चा भगवान जुलुम भेलै लेकिन हन। हमरा सनक बेटा करिया केकरो नहि सुनो, दिअ। काकी, की? कतऽ बाँस लेने भागल जाइ छथिन? कतऽ घर जाइ छै, कतऽ जेबै जरना लऽ कऽ? घर जाइ छथिन। देखथुन, हिनके घरे गेल छलियै, बुझलखिन? कथी लए? तऽ हिनके खोजै लए गेल छलियनि तऽ कनिया मिललै तऽ छेबे नहि केलखिन। हैया बाँस लऽ कऽ जाइ, जरना लऽ कऽ जाइ छथिन। कोनो काम? बुझलखिन? काम तऽ छलै, लेकिन की कहियै, मोने तऽ भरि गेल काम सुनि, बात सुनि कऽ। से कहत पहिले कनिया कहलक जे भिन भिनौजी भऽ गेलै हन, बुझलखिन? हुनका बेटीके बियाह छै आ मंगला बौआ नहि कमाइ छनि, नहि खटाइ छनि, आ घरो कहाँ दिन हुनकेमे पड़ि गेलै हन, से कहत की पहिले। करबै, ओते समझाबै छै, नहि समझाबै छै। आयल छलै हमर दियोर तऽ जे बँटवारा आर भऽ कऽ आ ओ चलि गेलै आ कहलकै रे ये भौजी, ओन्नेसँ हमर हिस्सा पड़ि गेलै हमरा दियोरमे। हाँ। हमर दियादनी आर सब कहै गेलै, आब ओकर बेटीके बियाह छियै तऽ आबि रहल छै। 3 महीना पहिले जे छै से दऽ कऽ गेल रहै। सब देखलियै, सौंसे गाँवके पंचायती बैठले रहै, ओहिमे हाँ, सब हाँ। फैसला भेलै। आंगुर गिरलै तऽ ओन्नेसँ भऽ गेलै हमरा अंगूर दियोरके बनै आ गेल। एन्नेसँ हमर जे छै से हिस्सा भेलै। अच्छा। तऽ ओहि दिनसँ अपना घरवला के अपना अंगूर बेटा के गिरल। हाँ, आंगुर गिरलै जे ओन्नेसँ ओकर भेलै। अंकुर भेलै, अंकुर, अंकुर कहथुन ने। या अंकुर भेलै, आंगुर भेलै, सब एके भेलै, बुझलियै? अच्छा। आ तकर बाद जे छै से ओहि दिनसँ अपना बेटो के कहै छियै, अपना घरोवला के कहै छियै, यौ अपना घर दुआर बना लिअ। हाँ। कोनो व्यवस्था ई कोइ फिट्टा हमर बेटा कम करिया नहि सुनै छै। कहै छै हमरा खाली खैने से मतलब छै, नहि तऽ हम चच्चे मे रहबै। आ मर्दाबा से नहि बुझै। कनिया तऽ एते तक कहलकन हँ जे की कहै छै, हमहूँ नहि, हम नैहरा चलि जैतियै, ई जे कमाइ लए चलि जैतै तऽ बुढ़वा बुढ़ियाके कहितै जे मतलब रहऽ दै लए 2 महीना 3 महीना, आ फेर कमैतै तऽ घर बना लेतै, से यै, पहिले की कहब। करतै? दोसर के भैयारी देखै छै, 10 दिन मे बँटवारा होइ छै, तुरंत खाली कऽ छै। 3 महीना देलकै, आब कते आब पता नहि, 15 दिन बचलै हन, आब की हेतै की नहि। कहलहुँ की की? अगर कतौ भेटत हमर बेटा चाहे हमर सैं तऽ कनि समझेबै। केना नहि समझेबै केहन बात हिनकर दुख हमर दुख हमर दुख हिनकर की दुख से कहूँ, पहिले घर कहब। के लीला कहै छै सुनली हन की? तऽ मन पूर छोट भऽ गेला लेकिन अच्छा, की करू से अपन कहत घर के पहिले। घटी आ पर घसी केकरा ओएह ने कहू हमरा सबके घर अछि जे रहऽ देब जेकरा ए उपाय नहि सब हमरा दूसे कमाइ किया नहि छी कमाइ किया नहि छी जेना जे ओकरे दादा बाप के खाइ छै बैठ के तेनाहिते लगैत रहै कहाँ गेलियै लाउ ने खाना लाउ ने भूख लागल है पेट में जेना बुझा चूहा दौड़ै भूख लागल है हँ लाउ ने खाना नहि बनलै एखन तऽ अधने धैलियै यऽ कहलियै कि हमर माय फोन कयने छलै तऽ किछु देर बतियलै हमरासँ तऽ कहलकै जे पाहुन कहाँ छथुन तऽ हम कहलियै कि जे नेमान ओन्ही गेलै तऽ तनिका बात करो ने हम कहलियै अबै छी तऽ करा देब फोन धरा दिअ हम कथी बात करू तोरा में से आब सुनियौ ने की कहैया हम नहि सुनै लए चाहै छी सबटा के सब दिन एके रंग के बात बजैत रहै कि मेहमान कमाइ किया नहि छी मेहमान कमाइ नहि अइये किया तऽ छी अहाँके कमाइ लए नहि कहत लोग एते जब दया लागत तऽ कहिने 2-4 लाख रुपया हमरा देतै कोनो बिजनेस खोल के हम बैठ रहब कतऽ से बाबू छलैया तऽ दैत ने रहल करे। हँ जेन्नी से फोन कर सार के फोन करते हाँ जीजाजी कमाइ किया नहि छी सजनी के हाँ मेहमान किया नहि कमाइ छी ये तऽ घर से लके बाहर तक बुझी तू सब हमर जीना हराम कऽ देल छै कमाइ लए कहिए हाँ? तऽ जीना हराम भऽ बाप के गेल जीना हराम कऽ दे सुकून के बुझी चैन के दाना तू हमरा से बिना खाइ नहि दै छै। कमेने ई दुनिया में ककरो गुजारा भेलैया आइ तक ले बिना कमेने हम नहीं कमा अभी बुढ़वा जिंदा है ना अभी जब तक बुढ़वा के देह में जान है देह में ताकत है तब तक वो कमा कमा के देते हम खेबे बैठ के अहाँके पाप नहीं चढ़त पाप कथी के बूढ़ चढ़तै? बाप अहाँके कमा कमा खुअबैया ए, लोक बाल बच्चा कथी ला जन्माबै है जब जन्माबै तो ओकर पास पालो न करे है तू लाज धो के राख ले ला खाना ला हमरा भूख खाना लागल मुंह कतऽ नहीं लगा से- आ, जाउ कमा के ला आनू मारे खाना। भात पसा के ला, ला, मारे मारे भात भात। कतऽ से दिउ हैं अखन नहीं बनतै खाना जाउ कमा के तो आनू। खो भाई ढीर खा अब ले मटो तऽ खा के फूल लो बुढ़वा बुढ़िया के पेट में हम बुढ़ा बुढ़िया बैसल के बैसल बैसल छियै घर के बोझा हम उठा ले छियै तऽ हम नहीं खाते तू खा हाँ तो खो खो जोतल डेली खो। कर ग जुलुम होइ छै नहि कमेतै खटतै काका हँ की अरे हिनके खोजै छलियै बुझलखिन हमरा तऽ भेटे गेलखिन हमरा हँ हिनका खोजै छै गोर लागै छै बिसरि गेलै अच्छा, कते दिन पर भेंट खुश रह भेलखिन खुश रह बुझलखिन की बात बात की रहतै काका हिनके घरे गेल रहियै बुझलखिन तऽ कनिया भेंट भेलै कनिया तेहन तेहन बात कहलक जे कते खुशीसँ गेल रहियै मोन तेहन खट्टा भऽ गेल हमर पुतोहु हँ बुझलखिन कहाँ दिन भिन भिनौजी भऽ गेलनि आ की कहै छै मंगला बौआ कमाइ खटाइ नहि छनि बेचारी ततेक कानै बाजै छलै जे की कहै छथिन घरो बाँटि देने छै ओ बेटीके बियाह करला हिनकर भाय अबै छनि बुझलखिन आ देखथुन जे बियाह हेतै तब तऽ घर खाली करऽ पड़तनि से कहत पहिले कतऽ जेथिन से कहत आ कमाइ खटाइ नहि छनि हमरो सबके नहि भेंट होइ छथिन जे हुनका कहबै बुझलखिन की करियै कनिया कहऽ ने बेटा पर आस केने छलियै कि बेटा जे छै से किछु काज करतै हँ काज नहि केलकै उमर बीतल जाइ छलै तऽ बियाह करा देलियै बियाह करा देलियै कहलियै बियाह करा देबै जिम्मेदारी बढ़तै तऽ किछु करतै हँ माथ पर भार पड़तै तऽ करतै से कहत लेकिन नहि कनिया बैठ कऽ लप लप जे बनै छै सब दिन फरमाइश करै छै ओ बेचारी कनिया दोसर घरसँ आनि कऽ ओतऽ जे रखने छियै आँय पर घरके बेटी छै एते समझाबै छै नहि बुझऽवला छै नहि बुझऽवला ओ छै की करतै बुझलखिन काकियो भेंट भेल छलखिन काकियो के वएह बात ए कथी बुझलखिन। काकी कहता तोरा सबटा वएह मौगिया के बिगाड़ल छै वएह बिगाड़ने हँ, छथिन वएह बिगाड़ने छै बाप जे शासन करै छलै हँ हँ तऽ बाप के शासन के काटि दै छलै हँ देखथुन धिया पुता छै हँ सियान हेतै अपने बुझतै चोरा चोरा कऽ पाइ दै छलैया पक्ष लड़ै छलखिन मतलब बेटा के तऽ आइ तऽ कपार पर पड़ल छनि आइ तऽ नीक कपार लागै पर छै ने पड़ल से छै। पहिले एहि लए लोक कहै छै बाल बच्चा के रब से नहि बा से नहि चाही खाय पिए के दुलार हमरा छै। तऽ गर्दन में फसरी लागि गेल जे हम बियाह करा देलियै ऐ कखनो कहीं होइत रहै जे कहीं मौगी के छोड़ि नहि दे ओ छोड़ केना देतै छोड़ देतै से दिन छै सब मिल कऽ चूड़ देतै पकड़ि कऽ बुझलखिन आ जबरदस्ती जे छोड़ देतै बियाह लेतै कथी छियै गुड्डी गुड्डा के खेल जाय ओकरा से बियाह कऽ लेतै काल्हि ओकरा कहियो से बियाह किछु नहि करतै। रहै छै भात दालि तरकारी बना देलियै या चोखा बनि जाइ छै या चटनिए बना देलहुँ नहि रहै छै अरे जे भेलै घर में हाँ। नून रोटी खाय लए ए, देलियै सएह थारी ने। उठा कऽ सार फेंक दै छै ना इएह डंटा सब आँय? पिटिहत पकड़ि कऽ मोन बढ़ल छै बुझलखिन अखन तक काकी दुनिया के कान नहि बाजै छलनि हँ जे की कहै छै केना कऽ कमेतै खटेतै कनिया अहाँके भेटत तऽ हँ कहबै हँ तऽ वएह छै बुझलखिन ने हमरा कहै छै आ कि हम घर के बिगाड़ने छी कह कनिया हम की करियै ई अब की हमर करथिन उमर से छै कहत पहिले ऐं? जे कमाइ लए जेथिन हमरा से कहत कहै छै पहिले। कमाइ लए हँ जे कमा कमा कऽ रुपैआ दिअ ई केना कमाइ कमेथिन से कहत पहिले। बेटा लोक एहि लए ने पैदा करै छै जे कि जे बेटा अखन पोसै पालै छी तऽ आगाँ दिन जाकऽ ओ हमरा हमरा काम तऽ देत, चिन्ता से अछि कहत कि पहिले। हमरा तऽ बुढ़ारी चिन्ता अछि अवस्थामे कि भैयारी जे आबि जेतै तऽ हम रहबै कतऽ? वएह ने कनिया एते तऽ कहै छलनि जे हम चाहै छी जे नैहरा चलि जायब, आ जे कमाइ लए कतहु चलि जाइत तऽ बुढ़बा बुढ़िया नहि रहितै, तऽ कहितै तऽ 6 महीना 2 महीना रहऽ दैतै घरमे, आ तहन कहितियै जे अपने घर बनायब, तऽ अहू बहानासँ आब कतऽ जेबै अखन, से कहत पहिले, बुझलखिन? जा, देखै जाइ छियै छी प्रभु कका, हे, प्रभु अंगनामे जे काज करै छै, जा। बड़ी देर पहिले। केहन हमर बेटा भऽ गेल से नहि जान, सब लोक जे आइ ए लड़मुनिया काकी, इधर हँ सुनू। बौआ। कतऽ जरना 20-20 किलो जाइ छै, इएह आब रहि गेल। की करबै बौआ? की करबै? कहै छै जेहने करनी तेहने भरनी। अपना मन से करै छियै, बुझलियै? सएहो के बैठेने छियै, मतलब कक्को बैठिए के खाइ है आ बेटो बैठे के खाइ है, आ एहि दुआरे हमरा घरमे झगड़ा होइ है। बौआ आँय? अहूँ आर बेटा छियै कि नहि? अहूँ सबके माय देखियौ घर परिवार कते खुशी से छै, भरि की दिना सुबह खुशी से उठै रहतै छै, ये? जाइ छै। अहाँके घर हमरा घर परिवार के दुखी कऽ देलक। हमर बाप कमाइ नहि है, कहै मंगला कमेबे नहि करै, मंगला के बाप कमेबे नहि करै, तऽ हम किया कमाब? देखियौ अहाँके बाबू ओना करि रहल यऽ, आ हमरा घरमे बौआ हमर बेटा जे छै से ई कम कोढ़िया भऽ गेलै, एक बेर बात अहाँ नहि सबके बुझै छै। चालि से होइ है, बुझलियै? अहाँ सब बिगाड़ के रख देने छियै, बच्चे से रसा बसा देलियै, एक जवान भाई सीधे बौआ, बियाह की कऽ कहियै? देलियै। कहियै कि जे आब बियाह कऽ दै छियै तऽ सुधरतै, हाँ, एहिते तें बहुत सुधरल है। सुधरतै। हमरा हम मिलल किया रहै तऽ कोढ़िया हमरे है? उल्टे समझाबै, कहे हम बाप के पैसा पर ऐश करै छियै, जएह कुछ कमा के देखा छियै, आब एगो बात जमीन बेच के खेबै। बाप रे बाप बताउ। रे, टटी बा केहन मति ओहि पर हम कहलियै, बौआ, काका के अहाँ तऽ जमीन छलै, बुझलियै। बाँटिए देलको हन, वएह एतना ये हो। वएह तऽ देखै छियै जे हमरा दियाद में बँटवारा भऽ गेलै तब हन। की? आ ब्याह जे छै से आब भऽ गेलै हन जे 15-20 गो दिन छै का हमरा जैधी के बियाह हेतै, तऽ सब फेर आबि रहल छथिन हमर दियाद सब बियाह करै लए, तब तऽ ओ घर खाली कऽ देतै, तब कतऽ रहतै ने हमर हाँ, दुनू बाप तब ये बेटा आदत बुझै छै। छूटत अहाँ सबके, आब पता आब चलत। केकरा घर में रहै लए जेबै बौआ? आदत की छूटतै? कहै छै हेरी घेरी केना रहै छै, लाति मुक्का खाइ छियै भने रहै छियै, ओना नहि हेतै केना, अहाँ आरके मिलत ने। हमर बेटा भेटा सएह भेटा कनि समझा देबै। ककरो नहि समझायब, दुनू से मिल चुकल छी, बुझलियै? दैबा आ गे मिलत दैबा। तऽ हमरा से कटिए जाइ है कि कुछ से की कुछ कहि कहै जाय। छियै बौआ? बै आ ने ई सब देखबै छियै तऽ ने देखै छियै आब सरदुआ के पता चलतै जब चलि- अरे बा कनिया। हाँ। ई की? हम नैहरा जाइ छियै। नैहरा जाइ छ? एतऽ रह के हम की करबै बाबू, आबऽ वाला दिन में हमहूँ हिनका पर मुसीबते बन जेबै। बाप रे बाप। हिन कते दिन हमरा खेती पथारी से पेट भरैत रहथिन से कहतु ने, रहला घर नहीं छै। हाँ, चार चैला कनिया, घर ये वाला तो छै, कमाइ ओहिना छी, लोग खोटाइ हमरा छी। थू थू कऽ रहल अइ, आ तो जे चलि जेबहक तऽ और हमरा गाम समाज के लोग सब की कहत? वएह ने, आ ई घर जे छिना जतनि महीना दिन 15 दिन बाद, तऽ हमरा लऽ के कतऽ कतऽ बौऐथिन। एहिसँ नीक छै कि हम नैहरे चलि जाइ। कतऽ कतऽ नहि पाइ के जोगाड़ में गेल छलहुँ हँ, आँय? जे किछु पाइ अगर भेट जाय तऽ 15 दिन के अंदर में ततेक घर भरि बना गाँव लेब। के लोग हमरा घर दिअ बना बना लेथिन, फेर कर्जा के सधतै। मर। 100 कहै छी, 100 सवाल के एक जवाब। हिनकर बेटा कमाय किया नहीं जाइ छै बाबू? उ कमाय चलि जेतै, घर के सब दलिद्रा खत्म भऽ जेतै। उ कमाय नहीं जाइ छै आ नहीं एहि घर के दुख ई जाइ की छै। भऽ रहल छै? बैग लऽ कऽ जा रहल छियै। हँ तऽ जाउ ने तऽ की आब भेल ने? आब करे ठंडा होइया ने? आँय, ओहि दिन से जे कहै छी से अहाँ नहि समझ रहल छी, ओ कते बर्दाश्त करतै? मौगी तऽ तऽ बाप हुनका की रे कहै बाप, छथिन? आँय? ई बेटा के जखन अबै छै, हाँ, ओ किछु भैंस सब नहि होइ छै, जतऽ देखलक ऊँच ओहि अहाँके सिंग लऽ कऽ मारऽ लागल। हाँ, हैया ले डन पिट्टा हैं? रे। कथी के मेला लागल है एकरा में? कथी के मेला लागल छै? देखी तऽ आब जा रहल छै, कते बर्दाश्त करतै कनिया? बे नैहरा जाइ छै, आब रहिया ठाठबै। कतऽ ठीके जाइ छी नहि बेग करै लऽ के? छै। ई बेचारी की करतै? आँय? केकरा से पूछ के जाइ छी? तू केकरा से हे, पूछ के हे, जाइ छी? हे, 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 कथी फेर के देले हाथ कथी हाथ उठबै छी? हैं? कमा के खुअबै छै। एना जे तू कल कमा के गेलहन खुअबै कनिया छै के ठठबै लए, से ई जे घर से बेघर भऽ जेबही, ओ जखन कनिया चाचा आब चोर के तोरा हटा कऽ संगे कतऽ नहि रखबही? रहतौ। हैं? उड़हेर जेतै दोसर मर्दा वाला के जेतै। हाँ, ओकर जाय दे। माय बाप दोसर के हाँ, जाय दे। दोसर बियाह करतै। है, जाय दे। हाँ। सठिया गेलै है, टट्टी की मारतै रे। करतै? हाँ? एहि निकम्मा जाय दे। पर रहतै, निकम्मा पर। जाय दे, जा, जाय दे। दा, कोई दिक्कत नहीं, जाय दे। सुन, जाय दे, जाय दे, जाय दे। लोक नहीं कहै छौ, सौंसे गांव के लोग थूक फेंक रहल छै, कोई नहीं रास्ता हमरा ठीके चलऽ छै, दैया। हम जाइते छियै ने, हिनको सबके मन उब गेल छनि तऽ दुनू प्राणी वृद्धाश्रम में चलि जातै। सरदुआ के हाँ, बगलवा के सएह निमन करब। देखू। ई मौका जा, देखू, हे, हम तऽ ई जाइते जाइया नहि जे हम तऽ जेबे करब। चलू अहाँ चलियौ तऽ हम की लए रहबै? हम रहबै दुनू बापूत के कोढ़िया के बना बना दै लए। कनिया, ओना आ किया जे घर जे जेबह? उजड़तै। हम तोरा पहुंचा दै छियै, चल चल। फेर देखा, फेर आ देखा। कतऽ तू लऽ के जेबह? नहि जेतै कतौ, घर में रहती। घर में रहबै। कोन सुख भोगला, कोन सुख एकदम। भोगला से नहि पहिने नहीं कहू। घर में रहते। कोन सुख भोगला? कमा कमा के मुद्रा रहबै छै, घर ठार कऽ लेलिया, सिंघी के व्यवस्था कैले। ओतऽ चौक पर से अहाँके टेम्पू पकड़ा नैहरा चलि जायब, हमहूँ चलि जेबै नैहरा। लिअ, चल चलू आगू हम चौक पर पर रह घर में रह कैला नाटक करै छै बुढ़ारी में घेढारी करै छै अच्छा आँय? हम बुढ़वा बुढ़िया नाटक करै छियै ओ ओ पर घर से ले ओहो नाटके कर रहल जाहि छै दिना तोहर चाचा सब एथुन आ ई घर उजाड़तै अपन ओहिठमा जे छै से सबटा काम करतै आ तोरा सब सामान फेंक देतौ ताहि दिन ओ हम नाटक देखै लए नहि रहम ऐसा मरि जायब ऐसा हम अपन चलि जाइ छी जे मन तो से तू कर ठीक हो तोरा सबके जे मन में हो ना जे चाहै छी ना हम चाहे सब करबै। किछु नहि चाहै छियै हम सब चाहै छियै कि सब आदमी मिलकर कमो तऽ दू ठीक है पैसा हम के जेबे उपार्जन कमाइ लए कर हम जेबे काज करे लए देख अंदर रखा जेबही देख अंदर ने रखा जेबही ने रे तू खो शपथ खो पहिले केकर शपथ खाओ टाटी बात ने रे आज जैसा कम करिया बढ़िया तऽ मुंह पकड़ के दै छौ अथी को आ नहि गेलियै कमाए तऽ बुझबै जेबो कमाइ लए तोरा चक्कर में आब सब हमरा करे पड़त हाँ कमाए राजमिस्त्री में खटे पड़त नहीं तो रिक्शा चलबे पड़त कोनो इंसान कर्म करै छै ई जीवन में कर्म करऽ कोनो काज छोट ठीक नहि छै होइ छै बे बौआ। तऽ दुश्मन होइ छौ ने आ बहुत मीठा होइ छै पहिले खो चोरी नहि ने करबै खो शपथ तकर बाद हम ककरो घर में विश्वास करै से छौ। नहि ने फोड़बै खो ने रे। दुइये पैसा कमाएब ने कोनो चारि पैसा कमा छै दुइये हम पैसा इहे कहै छौ तू दसे पाइ कमा तू दुइये रुपैआ कमा तीने रुपैआ कमा धीरे धीरे अपने कहै छै, बढ़ैत बूंदे जेतै बूंदे से समुद्र बनै छै समझलिही तऽ ताहि दुआरे भरै छै आ एक एक पैसा के जोड़िएबही तब तऽ तोरा आगे जे छै तरक्की करमे ठीक है हम बात समझ गेलिए तू सब घर जो आइ से कि हम अखने से जाइ छियै काज पर हाँ जो चलू